चलू नमस्कार, प्रणाम, जय मिथिला, जय मैथिली। चलू आब हम अहाँ सबके देखा रहल छी जे अपना मिथिलाके प्रसिद्ध चीज की छियै। तऽ अपने सब देखियौ, ई बर्तन छै, एकरा कहै छै कड़ाही। अहाँके बैंकमे जे पैसा रखै छियै, ओकरा कहै छै। देख लियौ अपने सब, ई हम अपने सबके देखा रहल छी। देखियौ, बड्ड नीक है सामान सब। ई सब अहाँके घरमे यूज होइ छै हमेशा। बहुत नीक सामान सब छै। अरे बाबू रे, देख न उधर, उधर देख न। हाँ, सिस्टम है और ई अपनेके सिस्टम देखा रहल छी, जेकि अखन ज़्यादातर लड़का सब यूज करै छै सिस्टम। और एक मिनट एनिया होता, एनिया, एक मिनट एहि भगा होता। हाँ बाबा, ई कथी छियै? जत्ता ई केना छै? ओ 20 रुपये जत्ता। और ई देखियौ, ई सिस्टम छियै, अहाँ सबके देखा रहल छी सिस्टम। तऽ अखन हमसब मदनेश्वरमे उपस्थित छी। देखियौ की हाल चाल छै। तऽ चलू मिथिलावासी सब, हम अपने सबके इएह चीज सब देखबैत रहै छी। तऽ चलू, नीक लगा तऽ नमस्कार, प्रणाम, जय मिथिला, जय मैथिली।